गे माय, हमरा जे काम करैत करैत कहै छियौ देह हमर फक फक करे है। आँय, सब दिन हम ही काम काज करैत रहू। एगो नतनी के राखि लेले है बुढ़ुआ, से बुढ़ुआ के एकोटा शरम नहीं है। आँय, के बियाह करके भगा देतियै ना तो रख लिया है हते। बेटी के रख ले तो बेटी के ससुरा पठा देलके, तो आ दिन रात हम ही काम करते रहू। की करते, करे तो करबे करते। ए नहीं नहीं, कथी ला माथा नुआ रखब माथ पर? के भेलै बाबू? कने और नाच देखब ना। हाँ, बड़ चिकन नाचै छह। बाप रे बाप, हे नटुआ खानदान से आयल छ? हैं, बाप छल नटुआ कि माय छल नटुआ? एना हैं? किया बाजै छथिन एना बाबूजी? किया बजै छियै? तऽ घर में ससुर बैसल है, हैं? आ नाचै छथि, नाचै छथि नटुआ वाला ना। तऽ की आ भऽ गेल? रजिस्ट्री जे कहल हक, बेटा के रजिस्ट्री नहि कऽ देने छियै, बुझला? हाँ, तऽ जे बियाह कऽ मोन एते खुश होइ देखियौ छै। बाबूजी, उ हमर परमानेंट हमर घर वाला भऽ गेलै, तऽ हम ओकर घर वाले, हम कुछो करियै। परमानेंट घर वाला? तऽ की? पहिने जे दहेज गछने छ बाप, हाँ, ओ दहेज कहक ने पहिने दै लए, हैं? दहेज? ताहि घड़ी में दहेज तऽ ओते देबे करलखिन। ए, ई आइ काल्हि 50,000 जे एकटा कटोरा लऽ कऽ भीख मंगै छै ने, तकरो 1 लाख टाका दाम छै। आ हमर बेटा एते चिकन नौकरी करै छै, तकर 50,000? तऽ हमरा एहिमे कोन कसूर? हमर बाबूजी हँ, तऽ छथिन ना, बाप हम के नहि फोन छथिन। करक। सुना, ओ जे हम नतनी के रखने छियै, हैं? तऽ रखले छी तऽ और अच्छा वाला बात है ना, हम कहाँ हँ कुछो तऽ कहै छी? नतनी के बियाह जे हम करबै, ओकर बियाह के जिम्मेदारी हमरा ऊपर छै, बुझि गेलहक ने? तऽ आ तोहर बाप जे पाइ देतऽ, वएह रुपैआसँ हम ओहि नतनीके बियाह करबै। हँ, तऽ कहै छहक ने बियाह कऽ कऽ निकालि देतै घरसँ, बियाह कऽ कऽ निकालि देतै, हैं? तऽ ला ने पाइ, हैं, ला ने। हम कते से दिए पाइ? तऽ मुँहके बन्द कर, मुँहके बन्द कर, बुझला ने? मुँहके बन्द कर। आ बेसी जे मुँह चलल ने तऽ तू तऽ पकड़ पकड़ पकड़ि कऽ, हाँ। बाबा, हम की करिए? की करियै? हमर बाबूजी देथिन ना पैसा, हम कथी से दिए? कथी से दियै? मागे। कथी से दियै? कथी से दियै, हैं? रजिस्ट्री कऽ देलियै अपन बेटा की एकरा नामसँ, एकरा माय बाप के नामसँ। ए, हम वो ससुर नहीं छी। हाँ, हम दुलार करते हैं तो बड़ा प्रेम से करते हैं, आ इलाज करते हैं ना, हाँ, लेका, जल्दी से पाइ जे छै ना, बाप के फोन करा, माय के फोन करा, हाँ, सर समाज के, खानदान के फोन करा आ पाइ लाबा। कथी भेलै नाना? हम घरमे छलियौ आ जेना नटुआ सब नहि एना कऽ एना कऽ जे छै से फाड़ बान्हि कऽ एना कऽ नाच करै छौ, एना कऽ एना कऽ, हँ, आ कोन दन गीत गबै छलै एना एना कऽ। हँ, रजिस्ट्री कऽ देली एकरा। हँ, लहसुन के चीजे नहीं, कोनो चीजे नहीं लहसुन के। ससुर के आगू में, ससुर, ससुर के आगू में, अरे, अरे। ससुर के आगू में। ई हड्डी तड्डी ने टूटि जेतै, ओना नहि मारबै। हँ, मारि तेना दही ने, हँ, जे भीतरिया मारि लगै। चक्कर न दशा करे हमरा थर। दही, दही, हँ, दही। छोड़ दे, दे, छोड़ दे, भागे, दे, छोड़ दे, छोड़ दे, भागे। छोड़ दे, छोड़ दे। ना ना, खाय ला दे। मरि जेतै ओते हम। अगर मारै ला चाहिए तऽ एक दिन में मारि देबै, लेकिन मारै के नहि, कने कने के जे छै ना, हाँ, कने कने के डोज दैत रही। कहलियै कि मारि नहि खेब, बाप के कह। हाँ, 4 लाख। हाँ, कते? 4 लाख जल्दी भेजतै ताकि हम एकर बियाह करबै, एकरा सासुर पठेबै, बुझि गेला? तकरा बाद टांग पसारि कऽ एना कऽ एना कऽ टांग पसारि कऽ, हँ, आ रहिए अङ्गनामे, बुझि गेल? हँ। ना ना। हाँ। भूख नहीं लगल? भात नहीं खेबा? अगर तखन से तऽ घरमे भुखले बैसल छलिह, हैं? केवारी पकड़ ले तो माय गे माय कते मार मार लगे गो दुनू टा नतनी आ नाना मिल के हमरा खूब मार मार लगे। बाबू के हम फोन करके कहै छी माय गे। अहाँ तऽ एते ने धरफड़ाबऽ लगली हमरा हाँ। जे गरमे गरमे जे पूरी लेली झोरामे से माथ पकैये। अहाँके अपने लेट होइया। लेट तऽ भइए जाइ छै, एते दूर जे बुलि कऽ जाय पड़ै छै से। आ सुनू ने। हाँ। कहली हाँ। एहि बेर जे हमर ओ पितियाइन सब जे हाक देत आ हाँ। किछु पूछत हाँ। तऽ मनसा किछु बोलिहे नहि तू। अच्छा। समझ गेली? हाँ, नहीं बात भेल। हाँ, ओहि अंगना आर नहि जाइके यौ। हाँ। ठीक ना? हाँ। आ कतहु किछु करबै आ जेबै तऽ हमरा से पूछि कऽ। अच्छा। ठीक? हाँ। चल। ए दीदी देखियौ। गोर लगै खुश रहू छी। कनिया, खुश रहू। जीजा अहूँ के गोर लगै छी। खुश रहू। बुझै छी अबिते छी अभी। हाँ हाँ आबिते आँ? छी। गोबर ठोकै छलियै की? हाँ ओछरा धन छी। बैसू ने घरे चलब कि बैसू ने एतै? जाइ छलियै कहलियै जाइ बैसू ने जायब ने जीजा बैसू ने। आना बैसू, चलती बैसू। तऽ चाय हुआ बना दीती। बैसू। आँ? कनिया के बोली स्वभाव बड नीक छै, बेचारी जतऽ भी देखै छथिन सब दिन आदर सत्कार हमरा देखियौ। सबके करिते रहलखिन। हमहूँ जाइ छलियै अपना बेटिये के देखै दुआरे, बाबू लग नहि छोड़ने रहै। हाँ कहलियै बहुते दिन से दीदी सोचैत रहलियै कि जे अहाँके नंबर रहै तऽ एगो मिस कॉल मार के बतियै। जीजो के नंबर नहि छलै हमरा। नहि हमरा एके गो तऽ मोबाइले छलै, तऽ ई गेलखिन ने ईटा पथैले चिमनी पर। हाँ। से उहे पानि मे लड़ लड़ै जाइ जो ई दुनू छौरी झटैली के पटैत नहि रहैया। पढ़ल बैसा के लियो बोरा पर गे धोचिया। हाँ दू गो होतै दाइ के पाछू पाछू गेल। आई फेर पीठी आई चौड़ा करबौ आई तोरा। छोड़ दे छोड़ दे। धिया पुता माथा पेची दीदी कहने रहिए की की करबै कहू। कनिया ओहिना आँय? देवता खेलै छै ओहिना हल्ला गुल्ला करैत रहै छै। कहलियै एकटा बात कहू दीदी, कहऽ के तऽ नहि चाही। की कहू ने? काका एते समझदार छथिन, 10 लोक में बैसै छथिन हिनकर बाबू। आ की भेलै हमरा से की होतै, हम ककरो अंगना घर नहि जाइ छी। ओहि दिन गेल रहियै तऽ कोनो कोनो कहै ने तऽ हम भरोसा नहि करियै। देखलियै अहाँके भौजाइके मतलब भाइके दहेज उहेज बाँकी है। हाँ बाँकी छै, से की भेलै? से बाप रे बाप काका तेते मारैत रहथिन। मारै छलै? हाँ। केकरा? हमरा भौजी के? भौजाइ के अहाँके। हमरा मन भेल जे टोकै छी, फेर कहलियै की कोनो कोनो कहिते छलियै, आँखो से देख लेलियै अहाँके भौजाइ के लाते खूरे खनले। आ ओतबे नहि दीदी, बुरा नहि मानब, कहै छी हमर जाइ जलमल अहाँके जाइ जलमल अहाँके जलमल हमर की। हाँ। अहाँके बेटियो संगे संगे मारैत रहै अहाँके भौजाइ के। आ काका कहथिन कि हम अपना बेटी के जब अथी जुबान देले छी जे तू दहेज वाला पाइ लेबे तब ने हम नातिन के बियाह करब, नातिन के बियाह करब। से कहथिन आ मारे मारे मौगी के नाक उक मारे खून बहल मारे माया कतेक बड़ा मारे लागल। छलै। बुझली? अहाँ देखै लए गेल रही, लबर लबर नहि करू, चुपचाप रहू। हाँ अथी मार रे। हाँ तऽ हमरा बेटिये दुआरे मारै छलै। अहाँके बेटियो मारे। हाँ? अहाँके बेटियो। आ काका खाली कहथिन कि हाँ हम नतनी के हम कहै छी बेटी के जुबान देले छी, हमर अथी दामाद के दोनी कहबै का नहि भेल, बेटी जोगर हमरा दामाद नहि भेटल तऽ हम नतनी के सर्वो सर्वा बियाह कऽ देबै तिलक गिन के। तऽ सकार छौ दहेज से मंगो आ ओही पाइ से नतनी के बियाह करबै। जा हे ई समय से खून बहैत जे देखली दीदी से हमरा भर दिन जीजा खाना नहीं। देखियौ तऽ हमर नहि बाप के ना, गलती छै कि नहि? टेंशन। आँय? ई सब बात कनिया हमरा अहाँ नहि सब नहि पता बता रहे। ना दियै। पता है। किछो नहि पता रहे। हमर बाबू हमरा कहलकै जे दाइ गे से की कहै छै आब तऽ सबके बियाह शादी भइए गेलै, से छोटका बौआ के कनि मनि दहेज बाँकी छै तऽ ओ दहेज वाला रुपैआ ओकर बाप टाइम लेने छै दऽ देतै तऽ ओ पैसासँ आ कुछ खेत आर के एने ओने आ वृद्धा पेंशन सब जमा कयने छी, एगो एल I C यऽ टूटे वाला, ई सब पैसा मिला कऽ हम तोरा बेटी के बियाह कऽ देबौ नीक घरमे आ रहऽ दही यही। हमरा की पता जे पुतहुए के बदौलत हमरा बेटी के रखने छै, ई धोछिया आ हमर बेटी के केना मारै बहसा छै? देलक। बेटी आँय? धन आ कतौ बियाह करबै तऽ सासो के दियादनी के ओना मारतै ना। तऽ मारबे करतै, कोनो हाँ? कहै वाला बात छै। बेटी एक के नहि बेटी 10 के होइ छै, आ बेटी जते सैलज रहै छै ओते नीक रहै छै। वएह ने तऽ हम कहलियै कि जे कहियो आयब तऽ हम अपने अहाँके अंगना अयती बुलऽ लेल जे अयलियै नहि तऽ भेंट कऽ लीती, आब रस्ते में भेटबै। चलू ने चाय बना दै छी नहि, दीदी। जाइ छी। नहि, जीजा लेट होइ चलू ने, भात बैगन के तरकारी खाने छियै। नहि, लेट होइ छै। पूरी तूरी पकबऽ गोटे लगलै, दूर लेट जेबै। भऽ गेलै बुझलियै। ओ। आ की कहै छै जाइ छै फेर लौटैयो के। एते घोक तनले बेचारी रहै छै, गोबर काढ़ैत अहाँके भौजाइ, कहियो मुँह नहि टोल के लोक देखने होतै, आ से काका मारे मारे। नहि नहि जाइ छी कहबै हम अपना बाबू के की। हाँ। कहबै सब कुछ। ठीक छै जीजा, हाँ। साँझ के बगिया पकबै आब तऽ। मने में रखम कनिया। देखियौ अहूँ मने में रखब ठीक, दीदी। चल। ठीक छै, आब घुमा बुलला। हाँ जरूर। मरा जा निकल। बाप रे बाप, हैं? नाना के बात कहियो। बाप ए तो बाप सामने मांगला पाई, बाप सामने मांगला पाई, पाई बाबूजी क्या मालिक किया था? बाप रे बाप, बाबू हम नहीं सोचने रहिए कि तू एहन कंस भी छो, है ना? तू तो बजबे नहीं करे, कोला बज लब। हे, तो कथी ले एकरा पर बजै छी? हम कथी ले बजै? कथी ले एकरा पर बजै छी? आँ? तू चुप रह पहले, चुप। जाओ घर जा, घर जा, जाओ घर जा। हे हे, घर कतऽ जाइ छै? हे, घर कतऽ जाइ छै? बाहर में रह। हैं? तू ओकरा कथी लेते मार मार छो से कहत? कथी ले मारै छै? हाँ? एकरा से पूछी ना। तू पूछी ना। चुप, तोरा सामने पूछियो, तोरा से जखन पूछियो तखन तू कहल कर। बोला बाबू, कथी ले मार छो ओकरा? तू सब दिन हमरा समाज भेजै छली ना? हाँ। हैं? हाँ। एकर बियाह के लेल। हाँ। आ हम गछने छलियो हाँ कि एकर बियाह के जिम्मेवारी हमर अछि। हाँ लड़का हम देखने छियै, नीक लड़का से एकर हम बियाह करबै, नीक घर बर। हाँ रुपैआ चाही ने गए? हाँ। बेटा के जब हम बियाह के लिए तोरा भाई के हाँ बियाह के लिए ना 50,000 रुपैआ मात्र दऽ कऽ एकर बाप हमरा अलग से बजा कऽ शपथ दऽ कऽ कहलक जे समझी 4 लाख रुपैआ हम बाद में देब। हम कहलियै हमरा नतनी के बियाह करऽ के, हम ओकरे लेल हम बेटा के दहेज लऽ कऽ बियाह कऽ रहल छी। ठकि लेलको, आइ तक पाइ नहि देलको गे। पाइ जे नहि देखियौ देतै दीदी, एक तऽ लाख एकर बियाह रुपैआ कतऽ से देने हेतै? हे, वही पाइ से ने तोरा बेटी के हम बियाह करबौ। बाबू हाँ। तू बेटा के बियाह कने छलू है ना? हाँ। बेच नहीं लेने छलू, ओहो केकरो बेटी छै। आ तू अपना बेटी के जे कतौ के देने रहे तो ई किरदार अगर तोरा बेटी के साथे अगर आई होता रहे तो तू की करतो रहे ओकरा? एको बेर सोचै छो? अपन बेटी बेटी होइ छै आ पुतहु की होइ छै? आ पुतहु केकरो बेटिए रहै छै। जते दुलारू से, जते प्यार से, जते इज्जत से तू हमरा पोसलो हन, ओतनी से एकर बाप में एकरा पोसलकै हन। और बहुत भरोसा और विश्वास के साथ तोरा घर में एकरा देलकै हन, तोरा बेटा के हवाले केलकै, तोरा हवाले केलकै। आ तै पुतहु के तू रुपैआ खातिर तू मारि रहल छो? आ कम से कम तुम एक बार हमरा कहल करता रहे जे हाँ हम बेटा के भरोसे हम तोरा बेटी के रखने छियो, जे हमर बेटा बिकता एते रुपैआ में तो ओहि रुपैआ लऽ कऽ हम तोरा बेटी के बियाह करती। हम गरीब जरूर छियै, से हमर बकलोलहा जरूर छै, लेकिन एते भी नहीं गिर गेली जे ककरो घर उजाड़ि कऽ हम अपन घर बसा लेबै, है ना? हम ओहि समाज में भीख मांगि कऽ जे हमरा घर आ रही हम पाछू से काटि कऽ बेच कऽ हम बेटी के बियाह कऽ दितियै। गरीबे घर होइतै तऽ गरीबे घर, लेकिन कम से कम ई दिन देखे ला तऽ नहीं मिलते जे आज वो गे, मर हम जैतै। तोहर बात बुझै आँय? छियौ। तो तोरा संगे संगे आई हमर कुमार बेटी जेल में जैतै, कोई एहि नगर में हमरा चला दितै? कहते फलामा के खातिर, ओकरा बेटी के खातिर ओकर बाप ओकरा पुतहु अपना पुतहु के मारि देलकै। आँय, एको बेर सोचलो हँ तू? बोलो ने। गे बुआ, नहीं गछने रहते ना तो हम नहीं कहतिए, गछने छै तैं ना हम कहलिए गे। आँय? हौ गछै छै सब, है ना? दुनिया में सब अपना बेटी के दहेज दै छै, सब कुछ दै छै, लेकिन तू हाँ एक बेटी के बाप छो, दोसर बेटी बाप के कदर समझो हो। आ ओकरा पास मजबूरी हते तब ने नहीं देलक। मेहमान हमरा एकटा बात कहू। हाँ। हाँ, हम कोनो गलती केलिए ना? आँय? बाबूजी। हाँ। धनिया के हाँ 2 पाई 3 पाई अतः my बाप नहीं पाई देलकै तऽ धनिया के हम किया मारै छियै अहाँ? हम अपना बेटी के दोनों घर में बियाह कर देबै, अहाँ धनिया के नहीं मारू। ठीके कहै छ जामे, ठीके कहै छ जामे। हम हम आँय? बाबू ये बीच में किया मानबै? बाथरूम में छै ना बाड़ी, बेच लेबै आ बेटी के बियाह कर देबै हाँ। दोनों घर में। तू की बुझै छौ? ओ जे मालिक में काम करै छै ने हमर घर वाला, अगर एक बेर कहि देतै ना तो मालिक ओहिना बियाह करा देतै हमरा बेटी के। की तऽ कहैया बाबू? अब तऽ हमरा से गलती भऽ गेलै। आँय? हमरा अपना ओ कहते हमरा छल कि हम अपन नतनी के जे धूमधाम से बियाह करी, बेटा के हम बियाह ही दुआरे केलहुँ जे पाइ भेटै ताहिसँ एकर बियाह करबै। आँय? बाबूजी अहाँ पाइ के नाम नहि लिअ, अहाँ आयब अपन दूटे हाथ आयब नोट, अहाँ एहिमे दूटे हाथ पूरी आयब, खा लेब। नातिन के बियाह करतै, अहाँ आबि जायब, अहाँ पाइ लऽ तऽ नहि आयब, दूटे हाथ अहाँ आयब, नातिन के बियाह कर लेब, अपन मुँह टेक लेब लात हाथे। हमरा से गलती भऽ गेल बुआ गे, हमरा से सही बात। गलती भऽ गेल। हाँ, आब हमरा जतऽ से हेतै ने एकर बियाह हम करबै। आब एकर बियाह तू नहि करबो। हाँ। उठ, एकर बियाह तू नहि करबो हो। एक बेटी के ना नीक संस्कार और नीक बुद्धि ज्ञान हर चीज ओकर माइए कऽ सकै छै। एहि ठनका एकरा हम देलियै, आइ नानी रहितै तऽ कनि अथियो करिते रहै, नानी नहि रहै तो ओकरा लतियाबै छौ, गरियाबै छौ, तोहर ओ पुतहु छियै, ठीक छै। ई कुलक्षणी जे मारै छै ओकरा, ई कोन अधिकारसँ ओकरा मारै छै? आँय, आ झोंट पकड़ि कऽ जे ओहन मामी रहितौ तऽ निकालि कऽ रोड पर कऽ दो तोरा। लाज शरम नहि होइ छौ तोरा एकर बेला हाजी गे? आँय बाबू, जे कहल सुनल छ से माफ करिह, हम चलै छियै। खुश रह। चल, ओहिमे गरम गरम पूरी छ, खा लीह। 2 दिन रही जो ना। नहीं नहीं, हम एको दिन नहीं रहो। तो तोरा एतऽ छोड़ी ओकरा संग पहलवानी करै ले? हाँ चल, आ हमरा बेटी के बियाह ले तोरा टेंशन नहीं लैके छ, हम अपना बेटी के बियाह हम अपने से कऽ लेबै, जेना करिए तेना। बाबू मामी आबि जायब अहाँ। अच्छा ठीक माफ छै। कऽ दू हमरा। बुझलै? ठीक ठीक छै। अपनो धनियो तेल तऽ अहाँ आबि जायब। ठीक ठीक छै, हम आबि जायब। तुरते हाथ अहाँ हमसब 20 महीना आइ बुझलक कै हमर बाबू, जखन बियाह सेट हेतै तब ने बाबू अयतै, निमंत्रण देबै तऽ चलू ने अहाँ। हँ चलू। मामी हमरा माफ करू। हमरो माफ करू कनिया, हमरा से ठीक बहुत छै। बड़का गलती भऽ गेल, बुझलियै ने? चल। हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। कनिया आइ के बाद हम पाइ के चर्चो नहि करब। हम की करब पाइ लऽ कऽ? सरिया कऽ हम जकरा लेल पाइ लै लए छलहुँ से तऽ जा रहल छै, हम की माफी करब? नहि बाबू, बाबूजी जे भेलै से भऽ गेलै। हम जाइ हमर छी बाबू कनिया। गरीब है, नहि दे सकलकै पैसा तऽ की करियै? आँय, जब जहिना हेतै तहिना ने बियाह शादी करबै। आ हमरा अच्छा, मामी ठीक पीटी छै, छलै। हम आइ के बाद चर्चे नहि करब। चल जाइ हम आइ छी। के बाद चलू। जा जाओ बौआ, जाओ। चलू बाबू, खाना लगा दै छी। चलो। कि पूरी खेबै बाबूजी? नहि नहि, पूरी हमरा नहि टूटैया, भाते दह। ठीक छै, भात लगा।